फोन आबि रहल छै, मोबाइल के साइलेंट केने छी। नहि, अपने बिजी लोक छियै। लाजूता के लाइसेंस सेहो हैत अपने के। 10 टा फोन। आउ, तऽ बैसू अहाँ। आबो बौआ, बैठ। हैया, एहि साइड, एहि साइड, एहि साइड। खुश रहू, खुश रहू, आनंद रहू, आनंद रहू, आनंद रहू। तू किया उठि गेलौ? बैठ ने। बैसै छै बौआ के दैलियै कुर्सी। हँ, तऽ बैसै चौकी पर बैठ। बैसै छी, बैसै छी। लिअ, जे पूछबाक अइ पूछू। इएह लड़का छथि। अच्छा, इएह छथि। लिअ कुटुम, गुटका खा पहिले। अच्छा, हँ, ई तऽ हमर फेवरेट चीज। हँ। राजनिवास। बौआ, अहाँ एहि पर आबि जाउ तऽ। ठीक है बाबूजी। बैठू। बौआ, कनि हटि जाउ तऽ अहाँ। हँ, बैसा बैसा, एहिठाम बैठा। पूछ, की नाम छनि, केना की छथिन से पूछ। आइ काल्हि के छौरे मारे सब ने पूछते। हाँ, हाँ। सब की, हम सब दूर दूर, हम सब की पूछबै? पूछो ना, पूछो ना, नाम ताम पूछो ना बुआ के। की नाम भेल बौआ तोहर? डोलन कुमार। घर कतऽ भेल? झोलनी। करै की सब छ तू? हम सोशल मीडिया के स्टार। वीडियो वीडियो बनाबै छ? हाँ, एकदम फेमस वीडियो हमर रहै छै, मिलियन में व्यूज जाइ छै हमरा वीडियो के। चलो, बहुत बढ़िया छै। कुछ तऽ करै छ ने? हाँ। कै भाई बहिन छ? भाई बहिन छै, बेसी नहि छै। 6 गो बहिन छै, 8 गो भाई छै। बड़ी छोट परिवार है। हाँ, छोटे में छियै। पूछियो आब अहाँ, हम पूछि लेलहुँ। कमाइ कते छियै से कहू ने हमरा पहिले। कमाइ एते भऽ जाय सोशल मीडिया से जे महीना में हमरा नून तेल नहीं घटे। तऽ नून तेल नहि घटैया? नहीं घटे नून तेल। और सब किछु घटल रहैया? हाँ। ई अपने खोलने छियै कंपनी जे से? हाँ, ई कंपनी के ओनर हम यहाँ छी आ एगो और हमर उद्घाटन वाला छै, एगो बाबूजी से करेगा। अच्छा। हमर लड़का गोरहा कंपनी खोललक या। ओ नमस्कार, नमस्कार, की हाल चाल? ओही गाँव में आयल छियै हम, एगो लड़का देखे के छलै। अच्छा अच्छा, ठीक छै, मिलब अहूँ से। जाउ, ठीक छै, ठीक छै। हँ, तऽ कहियौ। कंपनी कहै छलै, गोरहा कंपनी खोले वाला छै। अच्छा, गोरहा कंपनी अहीं के चल, अहीं चलबै छी? हमर सोच है कि 100 150 लोग के जो हम रोजगार देबै तऽ गोरहा पर तऽ रोजगार तऽ भऽ गेलै सबके। लड़का हमरा मोन लागि गेल। गोरहा कंपनी उद्घाटन अहाँके। ई किया डोलबै छियै ना ना? हमर नामे छै डोलन कुमार, हम डोलाबैत रहै छी। हम सोशल मीडिया के स्टार छियै ना। अच्छा, तऽ ई एकटा अथी छियै। फैशन भऽ गेलै फैशन। इएह तऽ फेमस होलै डोलाबते डोलाबते, सब दिन हम हिलाबै छी। बढ़िआँ, बढ़िआँ, बढ़िआँ। हाँ। कोनो नीक काम कऽ रहल है। तऽ अपन मांग चांग केना छियै? मांग तांग बेसी कुछो नहि बाबू, एगो फॉर्च्यूनर। तऽ पिताजी से पूछबै ने, लड़का से की पूछै छियै मांग चांग? अच्छा, की मांग छनि लड़का के? लड़का के अहाँ फॉर्चूनर कार दऽ दिअ। फॉर्चून तेल? कार, कार, फॉर्चूनर कार अबै छै। चारि चक्का वाला। चारि चक्का में जे रहैया ओ फॉर्च्यूनर कहैया। फॉर्चून तऽ एकटा तेलो अबै छै यौ। फॉर्चून खाय लए तेल तऽ भऽ खाय वाला भेलै आ गाड़ी जे बियाह जे करतै, स्टार छै ने सोशल मीडिया के, ओकरा कार चाही ने। अच्छा, से वाला कार। हाँ। कनि कम सुनै छियै, सुनै कनि कम छियै। एयर, एयर क्या लगबै छी, एयर वाला ओ मशीन। बिसरि गेलियै घरे पर। ओहो। घरे पर बिसरि गेलियै। बाबू। हाँ। कनि दहेज में कम सुना है ने, तखन से पूरा फट फट बजै छलो। हाँ। कनि और दऽ तऽ और कम सुनते। अच्छा, और कथी मांगे? और 5 भरि सोन। 5 धूर कोन जमीन के कोन? सोन, सोन। सोन कहैया, सोन। सोना। 5 भरि। हम जाइ छी ने वीडियो बनाबला तऽ लोग गला में देखते, अंगूठी देखते, तऽ कत ने लड़का। कथी कहलियै? सोन। सोना, 5 बेर सोना, अंगूठी आ 5 भरि। चैन। अच्छा, ई हाँ। अंगूठी हाँ। आ गर्दन में चेन। चेन। हाँ, सिकरी सिकरी। अच्छा अच्छा, और कथी मांगे? और कुछो नहीं, अगर 2-3 लाख नगद दे देतियै तऽ हम 5-10 टा गाड़ी लऽ चलि जैतियै बराती। कथी कहलियै? 3 लाख जे नगद देतियै तऽ 5-10 टा गाड़ी लऽ चलि जैतियै बराती, नहि तऽ टायर गाड़ी से आउ पटना तक। 2-3 लाख रुपया नगदो मंगैया, सोना चेन दे दिहे पड़त, अंगूठी दिहे पड़त, और नगदो मंगैया 3 लाख रुपया। अच्छा, ई रुपया कते कते? 3 पेटी। 3 लाख? हाँ। अच्छा, और कथी मांगे? और 700-800 बराती से मीट चावल खिया देबे खस्सी के। कथी कहलखिन हँ? खस्सी के मीट चावल खिया देबे, 300-400 बराती लऽ के जायत। भैंसी के मीट? खस्सी के, खस्सी के मीट। खस्सी रखने छी अपने दरवाजा पर, बकरी खस्सी। कथी कहलखिन हँ? खस्सी कहलक है, खस्सी के मीट। भैंसी के मीट? खस्सी के, खस्सी के, भैंसी के नहीं, खस्सी कहलक। छागर रखने छै, छागर बकरी, छागर छागर। छागर नहीं, भैंसी है, हमरा 4 गो भैंसी है। छागर हुआ, बेचू, लेकिन छागर के मीट खुएबे बराती के। अच्छा, छागर के मीट जाता है। और कथी कहलिए मांगे अहाँ के? और नहीं कुछ, भऽ गेलै, कमे सम मांग छलैया। खाली बियाह से 10 दिन पहिले अहाँ फॉर्च्यूनर गाड़ी दऽ देबै। फॉर्च्यून गाड़ी कहैया बियाह से पहिले 10 दिन दऽ देब। गाड़ी, गाड़ी। हाँ, पहिले दऽ देब। गाड़ी नहीं लियो, गाड़ी लेबै तऽ तेलो दिअ पड़त ओहिमे, आ भैंसी देब ने भैंसी तऽ दुइहो के खायब, आ दुनू आदमी पर दुनू बाप के चारियो के आबि जायब, कोनो तेल नहीं जरत। यो हमर लड़का सोशल मीडिया के स्टार छियै, तऽ भैंसी पर चढ़तै। कथी के स्टार हो? सोशल मीडिया के वीडियो रे बनबै गेल के छौड़ा सब, आसमान में जे रहै छै तारा से वीडियो बनबै गेल के छौड़ा सब, तेकर स्टार है। अच्छा, मोबाइल पर जे देखै छै नाच है, छोड़ा छोड़ी सब के स्टार है। अच्छा, से तहन तऽ बाप रे, बड़का आदमी, बड़का आदमी छथिन। हाँ, आ गोरहा के कंपनी सेहो छियै ने। बाप रे, 2000 के। यदि सोशल मीडिया पर और काम बढ़ा देबै तऽ डीजलो के पैसा भऽ जेतै। हैं यौ? हाँ। हमरा अखन तक अहाँके एकटा बात समझ में नहीं आयल। की बात पूछू? अपने तऽ छियै अहाँ कनि गोर नहि, ठीक ठाक, अहाँके एगो बेटो अइ गोर नहि, लेकिन ई किया भऽ गेलै काज? नहि बुझलियै, बहुत गूढ़ गप छै ई। आब अहाँके बतबै छी, ई जे जन्म तऽ पूर्णिमा के रहैत रहे पूरा इजोत। अच्छा। 12 बजे में जन्म लेलकै तऽ गोर भऽ गेल। ई जन्म ले अमावस्या रहैत रहे, पूरा अंधेरा, लाइनो रहे के ट्रांसफार्मर रहे जरि गेल हमरा गाँव के, ताहि दुआरे ब्लैक कोबरा भऽ गेलै। आ अन्हार में जन्म लेलकै। अच्छा, बाड़ी वाला खेत में। के बात? हमर कनिया गेलै ने बाथरूम करऽ लए, अन्हरिये में जन्म। तऽ कहलहुँ मतलब दान दहेज पूरा लेबे टा करबै? हाँ हाँ। हैं? आ हम जे नहीं सकब तब? नहीं सकब तऽ कुटमैती केना हेतै तब? हम लेबै बाबू, हम सब कुछ लेबै। देखै छै, हम सबटा लेबऽ, हम फॉर्च्यूनर लेबै, हम स्टार छी, हम। आँ यौ, सबटा हम ही दू, गाड़ियो हम ही दू, सोनो 5 भरि हम ही दू, 3 लाख टको हम ही दू, तऽ अहाँ कथी खर्चा करे बापक? जाइ छी हम। चलू चलू, अपना सब चलू। हमर बियाह फेर नहि हेतौ। एम्हर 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 आउ ना। बियाह नहि हेतौ फेर, दगा भागि गेलै बाबू, हमर बियाह फेर नहि हेतौ। कमाई सा सुथनी ने आ करब हम फॉर्च्यूनरे कार। फायदा छियै ने, हम स्टार छियै हम हो। जुझ छा तू। और ही लेबै ना। हिलाबै।